समस्त शिष्यगण ध्यान देबै अहाँ सबके आइ राग भौकाली सिखायब हम। जी गुरु करियेश्वर जी। आधा पाधा नून सवादा करुआ तेल में। ई राग भौकाली छै। हाँ तऽ तोरा सबके पता छौ संगीत के एहि राग के एतेक शक्ति होइ छै एहि राग में कि पानि गरम भऽ सकैया एहिसँ। हाँ हाँ बिल्कुल, जहन ई राग सुनि कऽ हमर खून खौल गेल तऽ पानि कोन चीज छै भाय। वाह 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 वाह। संगीतक अगला अध्याय में जे छै से राग सजनी के ज्ञान देल जेतौ तोरा सबके। राग सजनी? हाँ हाँ राग सजनी। सजनी? जी जी। हाँ सजनी हमर ये सजनी हमर अपन जुल्फ के सम्हारि लिया, अपन केश के सम्हारि लिया। धौ जाउ अहूँ ने सबके सामने जे छै से लाइन नहि मारि रहल छी। अगला बेर अगर हमरा खाना में अहाँ के केश देखा गेल ना तऽ सजनी से गजनी बना देब। हँ तऽ आइ आइसँ हम बना कऽ नहि देब आ मांगल आयल तऽ छोलनी धिपा कऽ जीह तेना कऽ दागि देब ने। हमर रघुनी देहटाक गुरुकुल के समस्त शिष्य ध्यान देबै। आब संगीतक अगला अध्याय में हम सब सीखऽ जा रहल छी गाना सँ लेखक के ओकाइद केना पता कयल जाय से बात। वाह मजा आबि जेतै। चेला नटवर लाल एगो गाना सुना जे छै से। ना गजरे की धार ना मोतियों की हार ना कोई किया सिंगार फिर भी कितने सुंदर हो तुम कितने सुंदर हो। ई गाना कोनो कंजूस घर वाला लिखने छै घर वाली के मेकअप के खर्चा बचबै के लेल। देखियो पता चल गेलै ने लेखक के औकाइत गाना सुनि कऽ। वाह गुरुजी वाह, लेखन से अहाँ औकाइत पकड़ि लेनाइ ई अहाँ के अलावा के कऽ सकैया गुरुदेव। समस्त हमर प्रिय मधुर चेला सबसँ आग्रह जे काल्हि के क्लास के लेल एकटा ढोलकिया के सेहो कहि देबै जे छै से अपन ढोलकिया जे छलैया राम राम रामविलास ठाकुर ओहि ढोलकिया के जे छै से कहि देबै। लेकिन ढोलकिया तऽ हॉस्पिटल में छै गुरुदेव। से किया? की कहू गुरुदेव, करियेश्वर महाराज स्वामी अरे आधा राति में उठि कऽ ढोलक के प्रैक्टिस करै छलै, घर वाली उठलै आ मारे लाठी से पोन के तबला जेना फुला देने छै पूरा। ओ, आब तऽ ओकर पोन पर चटकन मारबै ने तऽ टन टन ढोलक जेना आवाज उठै छै। बेचारा ढोलक बजबैत बजबैत अपने तबला बनि गेल। यैह सब दुआरे कहै छियौ औरत सबसँ सम्हैल कऽ रहल कर कनि तू सब संगीत लाइन में छें तऽ, नहि तऽ तेना दुनू तबला फोड़ि देतौ तोरा सबके। औरत के बात हटाओ स्वामी करियेश्वर महाराज जी, और संगीत के अगला राग हमरा सबके कोन सिखबै वाला छी से कहू। हम सब हमर रियाज के टाइम भेल जाइए, अगला राग कोन सिखेबै? तो विद्यार्थी गण सब संगीत के अगला राग के नाम छै राग होठलाली। स्वामी करियेश्वर जी ई कोन राग छै यौ? ई तऽ भारतवर्ष के धरा पर हम पहिल बेर सुनि रहल छियै यार। ई राग होठलाली भोजपुरी गीत में यूज कैल जेतै से हम तोरा सबके बतेबा। राव बॉय। यार मैं बहिन की रहै छै घर में, ई राग के केना प्रैक्टिस करबै, रियाज केना करबै यार भोजपुरी वाला ई राग के? ई राग के रियाज हमेशा छिटकिली लगा के करबाक छै बाबू, ओहो 3 बजे भोरहरिया में सार के। राव बाय। अररिया संग्राम घर भेल हमर। हाँ तो हम की करू? विनय झा नाम भेल हमर, हमर दूगो बहु अछि। अरे भाई तो हम की करू यार पागल सार। ई हमर छोटका बेटा राज ठाकरे आ बड़का बेटा बाल ठाकरे। अच्छा। ई दुनू बहुत नीक से बजबै छै। वाओ, ओना कथी बजबै छियै बौआ अहाँ सब? कान के नीचा। Oh, no. कान के नीचा? ई दुनू हिंदी बाजे वाला सबके कान के नीचा बजा दै छै। थापर कहल जाइ छै ओकरा, राज ठाकरे वाला थापर ई सब मारि रहल छै यार हिंदी बाजे वाला सबके। भाई एना नहीं करियो यार, तहन हमरो सब मैथिली की कहू, दुनू खाली मराठिए बाजै छै दिन राति। मैथिली तो ओरिया बंगाली मराठी सब भाषा के मैच छै, और मैथिली के मैच छै संस्कृत तैयो हमसब नहि थोपै छियै। की कहू? हम तऽ सुनने रही अहाँके पिताजी फिल्म इंडस्ट्री मे बम्बई मे काज करै छलथि, तऽ अहाँ एतऽ भटकि रहल छी, पिताजी बम्बई मे? वएह इंडस्ट्री मे तऽ शहीद भऽ गेलखिन पिताजी। कोन सीरियल मे छलाह? क्राइम पेट्रोल मे। आइ तक देखा नहि, देखलियै नहि हम तऽ क्राइम पेट्रोल लगातार देखै छी, आइ तक देखलियै नहि क्राइम पेट्रोल में हुनका। अरे लाश के रोल करै छलखिन खाली। शहीद केना भऽ गेला? अहिना एक दिन क्राइम पेट्रोल में शूटिंग में लाश के रोल बनल रहथिन। अच्छा फेर? डायरेक्टर कहलखिन जे सांस रोकि लिअ, लाश रियल लगते। अच्छा फेर? सीन छलै लंबा, डायरेक्टर कट के हन आइ बिसरि गेलै, बेचारा के प्राणे छूटि गेलनि। लाश के रोल करैत करैत सचमुच में लाश बनि गेला बेचारा काका। वएह एपिसोड में जरबै के रोल सेहो छलै, ओतै जरा देलकनि आ शूटिंग कऽ लेलकनि। हुनकर अस्थि? ओहो एगो फिल्म में सीन छलै अस्थि प्रवाह के, डायरेक्टर ओहो यूज कऽ लेलकै। राव पाय, वएह फिल्म इंडस्ट्री के प्रति एतेक समर्पित छलाह अहाँके परम पूज्य बाबूजी, बेचारा जीवन से लऽ कऽ मरण तक एक्टिंग में जे छै से झोंकि देलखिन। लाश से छाउर बनि गेला लेकिन एक्टिंग नहि छोड़लखिन। हमरा तऽ लगैया एखनो भूल भुलैया 4 के ऑडिशन दैत हेता। राउ बॉय कोनो ठीक नहि। खैर हमर दुनू बचवा के संगीत सिखा दियौ। ई अछि हमर बड़का बच्चा बाल ठाकरे, एकरा हिंदी कनी मनी आबै छै। बाबू संगीत का कितना ज्ञान है तुमको? पादानी था। नहीं नहीं, पाधा निशान, पादा, पाधा निशा होई छे, था नहीं, सा, पाधा निशा। ओ नहीं नहीं, अभी जो बदबू आया था ना वो मैं पादा नहीं था, किसी और ने पादा था। ई हगा पादा सब बाद में करिहे बौआ, पहले हारमोनियम उठा आ कात में जाकर रियाज कर, सार के पूरा घर के जे छै से गन्हा देलकै, कात में रियाज कर गो जो। रिया तो पहले से ही धोखेबाज थी, उसका नाम ही मत लो। अरे भाई रिया ने कहलु है, रियाज कर गो से कहै छियो, दादे जना छोड़ी बात छै साफ। आ ठीक छै तऽ निकलै छी, हमरो इंडस्ट्री से ऑफर अछि। कथी के? ट्रेन में एकटा कटै के रोल छै, ओहि लेल जे छै से निकलि रहल छी। रौ बॉय। ट्रेन में कटै के एकटा रोल छै, ओहि लेल निकलि रहल छी। जाओ, लेकिन पिताजी जेना छाउर नहि बनि जायब। प्रिय मैथिल मित्र सब, अहाँ सबके वीडियो केहन लागल? हम चाहै छी कि अहाँ सब एहि वीडियो में अपन अपन राय दियौ कि अहाँ सबके वीडियो केहन लागल और आगू अहाँ सब केहन तरहक वीडियो देखऽ चाहै छियै, कोन चीज पर सीरीज बनायल जाय या फिर कार्टून सीरीज, मतलब की नया देखऽ चाहै छियै ओ कमेंट बॉक्स में अहाँ सब अपन अपन ओपिनियन दियौ। और संगे संगे अपन गाँव के नाम लिखनाइ नहि बिसरब, कियाकि हम हर वीडियो में एकटा ने एकटा नया गाँव के या 2 गो से 3 गो गाँव के नाम यूज करे के कोशिश करै छी कि ज्यादा से ज्यादा लोग सबके गाँव, अहूँ सबके गाँव के नाम ज्यादा से ज्यादा लोग सब तक पहुँचे। तऽ अपन गाँव के नाम के संगे एहि वीडियो में पोस्ट करू, कमेंट करू और संगे संगे वीडियो के शेयर कऽ दियौ अहाँ सब, कियाकि देख रहल छी सब्सक्राइबर 94,000 पर जे छै से स्टक भऽ गेल छै, तऽ एकरा जे छै से 1 लाख प्लस करबाक छै। की लागैए अहाँ सबके कि हम 1 लाख सब्सक्राइबर डिजर्व नहि करै छी? अगर अहाँ सबके लागि रहल है कि हम 1 लाख सब्सक्राइबर डिजर्व करै छी तऽ कमसँ कम ई वीडियो के सब